एतै बम्बई शहर से हमर छोटका देवर, एतै बम्बई शहर से हमर छोटका देवर, एतै छोटका देवर हमरा ला लौतै जेवर, एतै छोटका दियर हमरा ला लौतै जेवर, एतै बम्बई शहर से हमर छोटका दियर। दे गे दे, फोन केने छलै हन कि हमर छोटका दियोर दियादनी ओकर बेटा सब गोटे घर आबै छै। कहाँ ना सुनलियै छोटकी दियादनी के बहिनो छै, बुझ सब कोइ बम्बई से आबै छै तऽ ओकरा नीक नीक खाना ना बनबऽ पड़तै, ताहि दुआरे गेलियै हन दोकान से पापड़ उठा के लऽ एलहुँ हन। बाड़ी में से हाली हाली जे है आलू उखाड़ लेलियै हन, आ इएह आलू के बढ़िया जकाँ तरुआ तरि दियौ हैं, आ हमरा बेटा पुतहु के दियौ का हैं, तरुआ बघरुआ खेतै कि खाली भाते दालि खेतै? भाते दालि ताहि दुआरे उखा गेल हम बाड़ीमे से आलू। इएह आलूके बना कऽ सोना कऽ देतै। एहिमे आलूओ तऽ आलूके तरकारियो बनि सकै हइ, तरुओ बनि सकै हइ, भुजियो बनि सकै हइ, चोखो बनि सकै हइ, आलूके अनेको प्रकारके चीज बनि सकै हइ का, ताहि दुआरे उखा कऽ लऽ जा रहलियै हन। अरे जींस वाली साली हमर मोट मलंग घर वाली, अरे जींस वाली साली हमर मोट मलंग घर वाली, अरे मोट मलंग घर वाली, आ दैबा देलक एगो बेटा उहो ताबासन के कारी, दैबा देलक एगो बेटा उहो ताबासन के कारी, हम कुआ थे मरै छी, हम ता बेथे मरै छी। अरे जिया हम जी। कुआ थे मरै छी, हम ता बेथे मरै छी। अरे जिया जी क्या गा रहे हैं? कितना दूर आपका घर है? अरे ज्यादा दूर नहीं है, थोड़ा से आगे जाएंगे ना वहीं पे एक टर्न आएगा, वहीं टर्निंग पर से ऐसे घूम जाएंगे। दादी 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 छू करेंगे। डार्लिंग। हाँ। अपना बउआ बोल रहा है कि सू करेंगे हेलीकॉप्टर पर, एक बार भी नहीं ब्रॉड बोला कि हम सू करना है, बोले कि सू करवा दीजिए ना। सू करोगे ब्रॉड? सू करेंगे। मासी के साथ जाओ। नहीं साथे करेंगे। अरे बरात जब वहाँ रहते थे ना बाथरूम था तो जाते थे ना साथ में, यहाँ कैसे जाएंगे, कहाँ बाथरूम? नहीं मन तोड़ ले जावा। अरे ब्रांड बेटा यहाँ पर खुला है ना इसलिए मौसी नहीं जा सकती है। बोले डार्लिंग हाँ, हाँ। आप क्या कर रहे हैं, आप चले जाइए ना साथ में, क्या हो जाएगा, जाइए अच्छा जाइए ठीक है आओ बेटा जाइए। आओ ब्राउन इधर आओ, इधर बैठ जाओ, इधर बैठ जाओ, इधर जाओ। स्टार यहाँ मिलेगा पिज्जा? अरे मैं हूँ ना तुम्हारा जीजा, जो चाहिए वो तुमको मिलेगा। ठीक है ले आया ना। ब्राउन जल्दी जल्दी सू हो गया। हो गया? हाँ। शाबाश बच्चा, चलो चलो। अरे मेरा ब्राउन बहुत अच्छा है, चलो चलो। बोले डार्लिंग हाँ कितना दूर है बताइए, एक रिक्शा ना टेम्पू कुछ भी नहीं मिल रहा है, कैसा गांव है? अरे क्या करोगे डार्लिंग, विलेज में ऐसी ही होता है समझे, कहीं पे गाड़ी मिलता है कहीं पे नहीं मिलता है। पता है बाकी मेरी चलो। बहन को कितना शौक था कि हम आप लोगों के साथ आपके गांव चलेंगे, इसीलिए मैं अपनी बहन को लाई हूँ। अरे इसीलिए तो हम ही लेकर आए हैं। हमको लैट्रिन लगी है। ओ शिट, अरे ब्रॉड क्या कर रहा है रे लड़का? ओ my God, ऐसा करो बेटा ब्रॉड, चलो घर चलो, घर चलो, थोड़ा ही दूर घर है, दादाजी तुमको हगा देगा। दादाजी कैसे हगाएगा? अरे चलो ना थोड़ा ही दूर है, चलो। डार्लिंग बच्चा है। बाबूजी हाँ, की बात कन्या। है जहाँ चूल्ही पकड़ के बैठल छथिन आइ चूल्हा लग में, आन दिन तऽ कहियो अयबो नहि करै छलखिन चूल्हा तरफ, कहै छलियै चाहियो कनि लऽ लो अपने से, तऽ नहि कनिया लाबऽ ना, हमरा नहि चूल्हा नीक लगै है, लेकिन की बात छै आइ? रे आइ हमर बेटा पुतहु आ रहलै ने बाहर से, ताहि दुआरे लागल छियै। अच्छा तऽ ई बात छै। हाँ। बुझा तऽ खाली हिनकर बेटे पुतहु अबै छै, हमर कोइ नहि आय, हमर दियोर हमर दियादनी नहि आय। तें ने दुनू आदमी मिल के कऽ धऽ रहलियै हँ, एतै आ तपते तपते खेतै। सही बात, गाड़ी घोड़ा के झमारा लगतै तऽ अइतै तऽ कनि नुनगर झटगर खैतै तऽ नीक लगतै ना, ताहि दुआरे बना लेलियै हन। तें दुआरे हाथ बटा दै छी काज मे। सएह तऽ आब जे छोटका बेटा पुतहु हेतै पोता के लऽ कऽ जेतै तऽ खाली आगे पीछे करथिन, आन दिन तऽ घर मे टिकबो नहि करै छलै जी हिनकर। किया नहि कनिया करबै आगे पीछे? आइ कते दिन के बाद हमर बेटा बाहर से आ रहलै हन, तऽ आगे पीछे नहि करबै? कमा के आ रहलै है ना। हाँ लेकिन अपना सब तऽ ऑल दर करै छथिन, आ हिनकर बड़का बेटा पता नहि कहाँ रहि गेलखिन आँय, इहो मनसा जहाँ तहाँ सटि जाय, कहाँ रहि गेलै नहि रहि गेलै से नहि जाय। और मर के चिलम का दम रोज मिटाता हूँ अपना गम, अरे मर के चिलम दम ओ ध्रुव भैया रोज मिटाता। क्या रे? एमरे आवा, एमरे आवा। की भेलो, की भेलो मनसुखा? अरे मरावा ना, की बोले, बैठा जा। हाँ। कहलिया भैया, तोरा घर में फंक्शन उंक्शन आ की? क्या बात बोलता है मनसुख? हाँ, तो तोरा कनिया के देखलिया हन पापड़ लो जात एक पैकेट। हाँ, बंडले छलै। आ तोर बाबू के देखलिया हन एते बड़का टोकरी में एक टोकरी आलू लो जात। ओ, मेरा बाबू आलू ले जा रहा था? हाँ। आ कनिया पापड़? हाँ। अरे भाई, हमको तो कुछ नहीं पता है जे बात है। अब तो घर पे जाएंगे तकर बादे पता चलेगा कि क्या बात है। गे नुनू गे, सोना गे, देखो ये झुना ले ना, किया तू मारै छै हमरा? एना किया मारै छै? डैडी। हाँ। लाल नहीं, इसका नाम ब्राउड है। ब्राउड? हाँ। जे बेटा, ई कोन नाव तू धो देली आय? कते सुंदर जाएगा नाव छलै झुना लाल का। पंडित जी से देखा काम रखबे रहिए आय, ए अपने मने कोन नाव धो देली ब्राउड रे आय? अरे डैडी, ब्रॉड इसलिए नाम रखा है कि यहाँ का नाम जो था, वहाँ पर लोग सब दुसता था, देहाती नाम था ना, इसीलिए इसका नाम ब्रॉड धर दिया है। बुझियो आय, ये नाम है। बम्बई में जाकर कौन कौन नाव सब धो देली यहाँ सब आय? बउआ रे, झुना लाल, चाची तोरा खातिर जे तरुआ तर के रखने हौ, पापड़ तर के रखने हौ। आओ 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 सब। भैया, कनिया। बाबूजी। एलखिन ई सब। कनिया गए, हेलो, आबि गेलखिन? हाँ। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। छोटकी किस, ओह बउआ यौ। देखो देखो। केतैया केतैया, ये छोटकी कते सुंदर लागै छै। अरे, हट के रहिए ना, क्या करते हैं? चूल्हा के पास से आए हैं और से हाथ लगा दिए। बउआ, चाची लगता चाची। चाची। बोला। बेटा, बोला बोला चाची के। चुप चुप जी, लेकिन के मैं आ गए बाबूजी। हाँ। ये झूला लगे केस के की भ गेलै? की कहै छी नहीं कनिया, नाम की है कहै? भाभी ओकर ब्राउड, ब्राउड बोलो। बउआ यौ, केना छियै दैया? अरे, चश्मा खोलू ने, राति भऽ गेल छै, चश्मा खोलू ने। केहन है सफर रहलै? नीक से कटल ने? अरे अरे अरे, अरे। की बात? अरे, क्या कर रहे हैं आप? ई कनिया के बहिन भेलै। अच्छा, दाइ दाइ, केहन छी? ब्राउड बेटा, यहाँ यौ बैठो। लेकिन बाबा, एगो बात आइयो, सब कुछ तऽ कनि मनि ठीक छै, ओना तऽ मौगी के एटीट्यूड ज्यादा छै। कते घमंडी ने छै, देह छुलिए तऽ एना ने झाड़े जेना हमरा हाथमे गुह लागल छी। एगो बात यौ बौआ। हाँ भाभी। ई झुनलाल बौआ के केस एना किया है? ये स्टाइल है। स्टाइल? हाँ। ये कौन स्टाइल है कन्या? बड़ी दीदी, आपको नहीं पता है, पहले वाला जो बाल था ना इसका, काला काला बाल था, इसीलिए उसका बाल छिलवा कर डॉगी का बाल लगवा कर और डॉगी वाला शैम्पू लगाती हूँ, इसीलिए मेरा बेटा का बाल एकदम व्हाइट कलर का। हाँ। डॉग मतलब है कुत्ता ना? हाँ। कुत्ता के दैया, के दैया, ये डॉगी के केस लगा के गे, मैं के कुत्ता के केस लगा के तो मुंह कान कुत्ते जी का लगे, बजबो करे कुत्ते जी का आय। अरे। अरे ब्राउड। सुनिए ना जी, उसको शांत करके रखिए ना। अच्छा अच्छा, शांत है, शांत ब्राउड, शांत रहो। गे मैं गे, गे कुत्ता के जी केस लगा के। शांत शांत शांत। यो कोई कोन बात यो? अहाँ के बेटा के कुत्ता के केस लगा, कुत्ता का शैम्पू लगबै छै त कुत्ता जका कटबो करे की? एक्चुअली बात यह है कि सुइया दिलाना भूल गए बेटा। सुइया दिलाना भूल गए? हाँ हाँ हाँ। अहाँ के कहे के मतलब की है? ये तरह से सबके कटता है? अरे भाभी, किसी को नहीं काटेगा। तो उसको बिख लग जाता है। बिख क्योंकि लग बिसहा जाता है। है ना, हाँ। हे भगवान, तब तो समझ कर पड़ते। कनिया, खाना पीना दियौ ना, भऽ गेलै आब बात विचार। सबसँ पहिले गरम गरम तरुआ कनि खिबै छी सब गोटा। हाँ, हाँ, दियौ, दियौ। गरम गरम तरुआ नीक लगतै ने सब? दियौ निकालि कऽ। कन्या, तरुआ देखिए ना। खाओ कन्या, खाओ। गरम गरम छै, ई लिया। मंगला बौआ, तरुआ, बाबू पापड़। कतऽ पापड़ बैठ रहल छै ये? ई लिया पापड़। ई पापड़ सब किया छै? देखै ने छियै जन। तोड़ के बौआ मंगला रे। हाँ भैया। रैयली तू सब रो? हाँ। ए कनिया कत्ता छलही तू रे अते देर से कहाँ छलही ऊ के है आँय? बउआ झूना लाल अरे भाभी एक्चुअली मैंने सिर पर पल्लू रखना छोड़ दिया जब से मैं बाहर गई हूँ ना, इसीलिए वहाँ पर कोई रखता नहीं है, मैं अपना एटीट्यूड में रहती हूँ। बउआ झूना लाल रो भाई जी झूना नहीं नहीं बराडो बराडो ब्रॉड हाँ ब्राउड हे बा ई कोन नाम राखि देली रे आय आय रो पतरा देखा के एकर नाम राखल छलै झूना लाल आय जेना कि हमर नाम छै चूना लाल तना हम अपना भातीजो के नाम रखने छलहुँ झूना लाल शहर में ये सब बात शोभा नहीं ये। देता है आय शहर में ये सब बात शोभा नहीं देता है अरे अरे बड़े पापा है, बड़े पापा है बाबू। शांत बेटा रिलैक्स यौ बात ई छै ना कि एकरा ना अपन केस हटवा के कुत्ता के केस लगबौने छै अहिरो बा। आ कुत्ता के शैम्पू लग के नहाबै छै आ कुत्ता जी के बजबो करै छै कुत्ता जी के कटबो करै छै बुझा कहो हमें बिखो लगा देत अरे दीदी, देखो ना, बनाओ बेटा, तुम्हारा रिलैक्स, भैंसुर कितना रिलैक्स, छोटा रिलैक्स। है ना? अरे जितना बड़ा मेरा ब्राउड है उसी का हिसाब का है वो। आ छौड़ा के बाहर में लऽ जाके हुलिया चेंज कऽ देलकै आँय बुझता ई कुत्ता वाला बाल लगा के आ तब ओहिमे कुत्ता वाला शैम्पू लगा रहलै हँ आँय के ओ चिकन डैडी असर झूना ला शहर में सब हेयर स्टाइल चेंज करके रखता है गांव वाला बात नहीं है अरे बा बात नहीं है ई के हो रे दीदी ये मेरा हमको ना साली बहुत है। नींद लग रहा ओ है ये इसमें। साइर हो रे हाँ ये तो आर के साथे रही हो बाहर में और ओ बा ए तोरी भाई जींस सब पे रहने जा रहे साइड के अरे भैया जी तब जींस नहीं पहनेगी तो क्या पहनेगी, फ्रॉक पहनेगी गांजा क्या? के नशा में ना भाई के सर के घर वाली ने बुझल नहीं तो बुझे छी यहाँ के आंख चढ़ल जे हो से गजब पिकल छी ना पिकल छी ना हाँ? निर्लज्जा कहीं के सब दिन काज रहिए गेला हाँ कनिया सिस्टर हमको नींद आ रहा है बहुत जोर। अरे खाना तो पीना खाब तब ना नहीं हम सुताब आराम करेंगे अरे अभी। डैड मेरी बहन ना फ्लाइट में जो आई है तो थक चुकी है, इसीलिए इसको बिस्तर का व्यवस्था कर दी। हाँ भाभी ला दियो ला आओ वहाँ के चलो दिखा दे छी बिस्तर अरे। आओ त आओ भैया आओ कनी देख देबै चूल्हा लग में अच्छा जा हाँ हम चूल्हा लग छी हाँ बाबूजी आओ दाई अहाँ के कोई दिक्कत नहीं होता आओ ना देखियो ना हम अहाँ सब दुआरे झाड़ि ओ छाड़ि के बिस्तर सब लगौने छी देखियो ई भऽ गेल अगर अतऽ सुतऽ के मन है तऽ अतऽ सुति रहू अगर नहीं तऽ घरे में छै अरे ये कोई बिस्तर है? ये तो लग रहा अरे है कि- कते नीक छै हम नवका कितना गंदा है, कितना नवका बदबू कर जाली रहा है। बिछलियै आ देखै छी पंखो लागल छै गर्मी अगर लागत तऽ पंखो चला देब। बगैर एसी के हम नहीं सोते हैं, ऐसा बिस्तर पर तो हम कभी नहीं सोते हैं। हाँ हाँ तऽ केहन पर सुतै छियै? अरे जेल पर कुत्ता सुतै है? नहीं कुत्ता वाला बिस्तर नहीं हमरा ओतऽ। अरे कितना बदबू कर रहा है, यहाँ पर सोएगा तो कैसे रहेगा? देखो तो कितना बदबू कर रहा है, ये तो कितना मिट्टी इसमें से उड़ रहा है, हम यहाँ पर नहीं सोएंगे। अरे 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 दीदी अरे ये बाप कट कत निक बिसान है। नहीं हम यहाँ पर नहीं सोएंगे। बुझो अरे अरे एकर बहिन बड़की ते ने इहो है एटीट्यूड वाली के घमंडी में चूर छै बुझो। अरे सिस्टर क्या बात है, क्या हुआ? के सिस्टर के बिस्तर लगा देने छै लेकिन कहे हमें बने सुतब। यही बिस्तर पर सुलाइएगा? हाँ। अरे इस बिस्तर पर तो हमारे कुत्ता भी नहीं सोते हैं, कुत्ता भी सोता है ना वहाँ पे गद्दा लगा रहता है, और ऐसे बिस्तर पर मेरी बहन तो पाँव भी नहीं रखेगी। दीदी देखो एक ना मिनट आदमी ये क्या सब पंखा लगाए हुए है। गांव घर में इहो मिल गेल ना बहुत छै। हां नहीं तो नहीं जी अगर यहाँ नहीं सोएगा तो चलिए चलिए उधर चलिए उधर हाँ, देखते हैं। चलिए, चलिए। की भेलै? बाबूजी। की भेलै ओछाइन पर? आ ओछाइन पर नहीं सुतथिन लाल काका के दलान पर ला जाथिन। हाँ हाँ वो तो ठीक रहतै का। हाँ। चल चल वहाँ सबके लाल काका बका अरे डैडी क्या बात बोल रहे हैं? अरे घर है तो घर में व्यवस्था कीजिएगा ना कि मेरी बहू जो है वो कैसे रहेगी, मेरा बेटा कैसे रहेगा और मेरा ब्राउड कैसे रहेगा, वो आपने व्यवस्था कीजिएगा कि हम लोग थोड़ी ना बिस्तर करेंगे। देखा देलक तऽ कानून खराब अरे लागल तो अहाँके। कैसे सो जाएंगे इस पे? सब व्यवस्था है, बिस्तर लागल है, अंदरो है बाहर है, जहाँ सुते के मन है सुत रहो। आ ज्यादा फैसिलिटी खोजब ना अरे तो बड़ी बाहर दीदी नहीं है। एक बात सुनिए, कथी आप छै? जो कहिएगा कि जहाँ पर माल जाल बनाता है वहाँ पर जाके सो जाएंगे, ऐसा थोड़ी ना होता है। तो हाँ? कैसा होता अरे है? हम लोग सोफा पर सोते हैं, गद्दे पे सोते हैं, और मेरे घर में एसी लगा हुआ है, अच्छा। कूलर लगा हुआ है, हर चीज लगा हुआ है, तो ऐसो आराम का जिंदगी न जिएंगे ओ जी। दिन बिसर गेलियै की जे अहाँ के बाप कथी के भऽ घर गेलै? में कथी के खाना हल्ला भऽ खाली रहल खलिया छै? नहि छल, पत्ता में जहिया खाना खाइ की छलियै, भेलै? शादी बियाह क के अयलियै घर में तऽ इहो चौकी मिलल सुतैला। आँय आ अही चौकी में बिना चादर के सुतै छलियै। अरे तब आब की- अहाँ कथी अमीरी देखाबै तब की छियै? बात खत्म हो जा जा चुकी जा है। जा देखियौ अरे ओकरा तऽ मारि लेतै। शहरी हे, हे, शहर मारि में लेतै। गिरल, अहाँ शहरी भाषा बाजऽ लगलियै। अरे आप फालतू मत बोलिए, वरना मेरे से बुरा कोई है क्या समझती बाबू है? छोड़ा क्या समझती है तू अपने आप को? अपना अपना बाबू का समझ हाँ अपना बहू का समझाइए, समझाइए। हाँ? बौआ रे बाबू का मैं बर्दाश्त कर रही हूँ। बाबू से ऐसे कपड़े तू बाहर में रखा था, बाहर में निकाल। अरे शांत रहिए। डार्लिंग मेरा बेइज्जती कर दिया है, बेइज्जती कर दिया है, मेरे से बुरा कोई नहीं होगा। मेरा हक हिस्सा यहाँ नहीं है, रे बौआ गोर लगै छी। मेरा हक हिस्सा नहीं है। बाजार में जा कौन डेरा ल ले अतः से तोरा सो गुजारा न काहे होय हम यहाँ पर विलेज में रहने के लिए आए, बाजार में कहाँ जाएंगे? देखै तोर बाबू झगड़ा करे है से यहाँ का संपत्ति हम बेच देंगे, तो क्या करूंगी? बेच के हम चल जाएंगे, शहर में रहेंगे। कूलर खो जाए है 1000 में जे रूम देतो सब जेल रहे। अरे ब्राड, अरे डार्लिंग उसको संभालो ना, क्या कर रहे हो आप? साई, काट लो, काट लो, तीनों को काट लो, तीनों को काट लो, तीनों को काट लो, तीनों को। अरे कुत्ता कहीं क्या ना डार्लिंग, मेरा ब्राड को कैसे मार रही है? बढ़िया पीछे कुत्ता के जन्मला, कुत्ता जन्मल छे। ए ज्यादा नहीं बोलिए, बहुत बोल रहे हैं। बोले? अभी सारा संपत्ति बेच के निकल जाएंगे, मेरा आधा कहीं जाए। अरे लो जा। ले बच के दीजिए। बच्चे ने खाली होते नहीं। परदेश में अतः बस ढाई दमावे ढाई दमावे छी। आपको पता होना चाहिए डैडी कि हम लोग प्रदेश में शहर में रहते हैं, हम शहर स्टाइल में हम लोग जीते हैं। अरे बउआ वहाँ का रहन सहन अलग है। ई ने कहै छियौ बन के लिए वहाँ हाँ अब जे हमरा पास है का बैठे ला उठे ला बाबूजी, उहे सुनो चीज हमर बात। देबो आ के सोफा कतऽ से लेबै? डाइन आप मेरे से पंगा लिए हो ना, आपको मैं छोड़ूंगी नहीं। आई रो। एक एक चीज उछाल लूंगी। डार्लिंग चलो, एक एक चीज उछाल लूंगी। सारे रूम लेके चलते हैं। अरे सोना है, सोना है, क्या कर रही है? चल निकल बाहर। शांत रहिए। आके टेम्पो पकड़ा ले। एक बेर कौन अरे डेरा चलिए में रहते डार्लिंग, है फिर नहीं रहना है यहाँ, चलिए। हाँ रूम ले लेंगे, जा, जा, जा। लेकिन अगले बार वकील को लेकर आएंगे, पूरा जमीन उमीन हाँ, बना जा, देंगे। जा, जा, जो हो अपन बेच जे गाय से ना बम्बई से उहे गाय चल जइहा का बुझियौ यौ कते ऑल दल केली कि हमर दियोर आवे है, दियादनी आवे है, से दियादनी सब अते घमंडी आय। कहियो सब्सक्राइबर बाबू अपने सब एना करवा के जाय एकरा सबके आय। गांव छोड़ के 4 महीना शहर में की रहलै त शहरे भाषा बाजऽ लगलै, गांव देहात के संस्कार बिसरि गेलै। कहियो त एना होय के चाहिए। अरे कतबो बड़का शहर में रह जाओ लेकिन अपन गांव घर के संस्कार रीति रिवाज नहीं भूले के चाही। जेहन गलती सब केलक ओहन गलती अपने सब नहि करब। कतौ भी रहब तऽ अपन भाषा अपन संस्कार लऽ कऽ चलब।